छोटसँ छोट चीज बहुत बड़का लक्ष्य प्राप्त कऽ सकैए। ओहि समाज जे समाजमे हम बच्चासँ पलायल पोसायल छी, ओ समस्त गार्जियन, समस्त बुद्धिजीवी गार्जियन सब गोटेके निगाहमे हम छी। आओर हमरा ई आशा विश्वास अइ कि हम आइ जतऽ भी गेलहुँ हेँ जे मतदाता मालिकके पास, हुनका सब गोटेसँ आग्रह केलियनि कि हमरे अहाँ नहि वोट दऽ दिअ, हम एखन वोटे लै लए नहि एलहुँ हेँ, एखन मुखिये नहि अहाँ हमरा बना दिअ। अहाँके 10 दिन समय छल ई सोचऽके कि आइ जिनका अहाँ 5 सालके चाभी धरा रहलियै ओ व्यक्ति केहन अइ, आओर हुनकासँ पुछियौन अहाँ चुनाव किया लड़ऽ चाहै छी, एहिसँ पहिने करै की छलहुँ हेँ। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के जे चुनाव विशेष कार्यक्रम छै कहियो मुखिया जी, तकर एकटा और नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। और एखन अपने सब जेना जनैत छियै कि राजनगर प्रखंड और खजौली प्रखंड के जे चुनाव प्रचार छै ओ अंतिम चरण में छै और काल्हि एकर अंतिम दिन रहतै, अर्थात 18 तारीख के जे छै से साँझ में ई चुनाव प्रचार बंद भऽ जेतै। ताहिके बाद एहि क्षेत्रसँ जे छै से नहि कोनो न्यूज़ रिपोर्टिंग और नहि कोनो चुनाव प्रचार अपने सब देखबै। एखन हमरा सब भटसिमैर पूर्वी पंचायत में छी और एहिठाम जे छै से सरोज पासवान मुखिया पदके लेल अपन दावेदारी दऽ रहल छथि और सरोज एखन हमरा सङ्गे छथि। तऽ कोन विजन लऽ कऽ जे छै से की सोच लऽ कऽ अपन दावेदारी दऽ रहल छथिन, हालाँकि पछिला पंचवर्षीयमे सेहो एहिठामसँ ई अपन दावेदारी देने छलखिन, लेकिन जनतासँ ओ आशीर्वाद हिनका नहि भेट सकलनि जाहिके ई अपेक्षा केने छलाह। तऽ एहि बेरका हिनकर की तैयारी छनि आओर जनतामे जे छै से कतेक विश्वास एहि 5 सालमे ओ हासिल केलनि हेँ, तमाम विषयपर जे छै से हमरा सब बातचीत करब। सरोज, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिरर। जी धन्यवाद। पछिला पंचवर्षीयमे सेहो अहाँ चुनाव लड़ने रही, जनताके ओ आशीर्वाद नहि भेटल जकर चाह लऽ कऽ जे छै से कैंडिडेट जाइत छै। तऽ एहि 5 सालमे अहाँ जनताके प्रति जे छै से अपना आपके कतेक समर्पित केलियै आओर ई जे पंचवर्षीय छै से अहाँ केना देख रहल छियै, जनता अहाँके कोन तरहे आशीर्वादित करतथि, की केना माहौल छै? जी पहिने हम मिथिला मिरर एहि न्यूज चैनलके आभार प्रकट करै छी जे आइ एहि मिथिलाञ्चले नहि पूरे देश दुनिआँमे एकटा नाम रोशन कयने छथि। एहि न्यूजके माध्यमसँ ई मिथिलाञ्चलके बहुत आगाँ बढ़ि रहल अइ, ताहिके लेल हम अहाँके पूरे टीमके आभार प्रकट करै छी, प्रणाम करै छी। सङ्गे हम भटसिमर पूर्वीके समस्त देवतुल्य मतदाताके चरणमे सत सत नमन प्रणाम, कोटि कोटि प्रणाम आभार प्रकट करै छियनि। सङ्गे अगिला बेर सर हम चुनाव लड़ने रही आओर हमर मतदाता मालिकसँ पूर्ण आशीर्वाद नहि भेट सकल, ताहिके लेल कखनो ई मोनमे नहि खलल कि हम पाछाँ छी। आइ सरकारके माध्यमसँ जाहि सङ्गठनमे हम काज करै छी ओहि सङ्गठनके माध्यमसँ पूरे पञ्चायत नहि 9टा पञ्चायत हमरा अन्दरमे आबै छल जे सरकारक योजनाके हमरा सबके पारदर्शिताके साथ पञ्चायतमे हमरा सब वर्क केलहुँ हेँ, जाहिमे हम अपना भटसिमर पूर्वीमे हम अपन गाँवमे लड्डू बाबा गरीबनाथ मन्दिरके घेराबन्दी, सलहेश महाराजके घेराबन्दी, सङ्गे बसवानीमे ब्रह्म स्थानके घेराबन्दी, मझौरामे एकटा रोडके निर्माण, ओहिके बाद बरहारा गौरमे एकटा एखन योजना ई कोरोनाके चलते रुकि गेलै जे ब्रह्म स्थानमे छहर देवालीके निर्माण। एतेक काजमे हमरा सब समाजके एगो एकटा विश्वास जुटेलियनि हेँ, जाहि आशाके साथ हमरा ई बहुत भीतरसँ एकटा आत्मबल भेट रहल अइ कि हमरा एहि देवतुल्य मतदातासँ पुनः एहिबेर ज्यादासँ ज्यादा आशीर्वाद भेटत आओर हम विजय प्राप्त करब। दरअसल सरोजके विषयमे अहाँके कही तऽ एहि व्यक्तिके जे छै से हम 1999सँ जनैत छी, अर्थात 22-23 सालके जे हमर सम्बन्ध अइ ओ ओहने सम्बन्ध अइ जे 22-23 साल पहिलो सरोज जए बेर हमरा भेटै छल तए बेर पएर छू कऽ प्रणाम करै छलए आओर एखनो जे छै से व्यवहार सरोजके सएह रहलै। लेकिन कतहु ने कतहु एकटा पक्ष छै जे एहिबेरका जे मुखिया इलेक्शन छै ओ हमरा लगैए जे एकटा विधायकके जे चुनाव छै ताहिसँ बेसी टफ भऽ रहल छै। खर्चा जे छै से अम्बार खर्चा अहाँके चुनावमे भऽ रहल छै। ताहिमे जतेक हम सरोजके जनैत छियै तऽ हमरा लगैए आर्थिक रूपसँ सरोज कतहु ने कतहु एहि चुनावमे पिछड़ि रहल अइ। तऽ एक दिस टका छै, दोसर दिस अहाँ लग किछु नहि अइ। ई हम व्यक्तिगत रूपसँ कहै छी जे अहाँ लग किछु नहि अइ, तऽ फेर केना ई चुनाव लड़बै अहाँ आओर केना लड़ि रहल छी एखन तक? हमरा सबसँ पहिने अपन गार्जियनसँ लऽ कऽ आओर पूरे पञ्चायतके गार्जियनसँ सबसँ बहुत बड़का चीज जे होइ छै दुनिआँमे आशीर्वाद, ओ आशीर्वाद प्राप्त भेटल अइ पूरे पञ्चायतमे। तैँ लऽ कऽ ई उत्साह जागल अइ कि एहिबेर हम विजय प्राप्त करब। मतलब आशीर्वादके बदौलत? जी जी जी, आशीर्वादमे ओ शक्ति होइ छै जाहिसँ छोटसँ छोट चीज बहुत बड़का लक्ष्य प्राप्त कऽ सकैए। ओहि समाज, जे समाजमे हम बच्चासँ पलायल पोसायल छी, ओ समस्त गार्जियन, समस्त बुद्धिजीवी गार्जियन सब गोटेके निगाहमे हम छी। आओर हमरा ई आशा विश्वास अइ कि हम आइ जतऽ भी गेलहुँ हेँ जे मतदाता मालिकके पास, हुनका सब गोटेसँ आग्रह केलियनि कि हमरे अहाँ नहि वोट दऽ दिअ, हम एखन वोटे लै लए नहि एलहुँ हेँ, एखन मुखिये नहि हमरा बना दिअ। अहाँके 10 दिन समय छल ई सोचऽके कि आइ जिनका अहाँ 5 सालके चाभी धरा रहलियै ओ व्यक्ति केहन अइ, आओर हुनकासँ पुछियौन अहाँ चुनाव किए लड़ऽ चाहै छी, एहिसँ पहिने करै की छलहुँ हेँ, समाजके लेल अहाँ केलहुँ की एखन धरि, ओ चीज सवाल करियौन, जवाब लिअ हुनकासँ। आओर एहिसँ पहिले ओ समाजमे एहन कुप्रथाके साथ तऽ नहि जुड़ल अइ कि कोनो नेताके सङ्ग कोनो मुखियाके सङ्ग लागि कऽ कतहु 10 टका 50 टका या 500 हजारके कतै घुसखोरी तऽ नहि केने ओ व्यक्ति। आइ 10टा हमर कैंडिडेट दरवाजे दरवाजे पहुँचता, अहाँ सबसँ आशीर्वाद प्राप्त करता। तऽ इएह निवेदन रहैए मतदाता मालिकसँ कि जँ 8टा कैंडिडेट एहि मुखियासँ आशीर्वाद लेबऽके लेल आबै छथि तऽ जरूर पुछियनि कि ओ केला की, या नहि पूछि सकै छियनि डायरेक्टमे ई बुझाइत हुए जे हुनका कष्ट भऽ जानि, तऽ कमसँ कम समाजमे हुनकर कमसँ कम परिचय लिअ कि समाजके लेल ओ व्यक्ति केला है कि एते दिन, जँ ओ लड़ै लए अयला है कतऽ छलाह है एतेक दिन, सङ्गे छलाह है अगर केओ व्यक्ति तऽ ओ समाज लए केला है कि, ई सब पूछनाइ कर्तव्य। ओ व्यक्ति छलाह है केहन, एखन जे चुनाव मैदानमे अयला है ओ दलाली प्रथासँ तऽ नहि जुड़ल छलाह है, जे ब्लॉकमे दलाली तऽ नहि करै छलाह है, कोनो नेताके चमचागिरी तऽ नहि करै छलाह है। कमसँ कम ई सब देवतुल्य मतदाताके सोचऽ पड़तनि कि जाहि व्यक्तिके हम 5 सालके लेल चाभी दै छी पञ्चायतके सुचारू ढङ्गसँ चलाबऽके लेल, ओहि व्यक्तिके बारेमे कमसँ कम जानि ली, एहिके बाद मतदान करी। दरअसल एखुनका जे वर्तमान जे पञ्चायती व्यवस्था छै ताहिमे हमरा सब बहुत घुमि रहल छी, जगह जगह घुमि रहल छी आओर सौंसे ई बात निकलि कऽ अबै छै जे 2000 फिक्स छै अहाँके शौचालयमे, कतहु 25,000 कतहु 30,000, जेना जाहि मुखियाके फबै छै ताहि हिसाबसँ प्रधानमंत्री आवासमे चलि रहल छै। तऽ होइ की छै जे कुर्सीसँ नीचाँ आओर कुर्सीपर एहिमे बड़ा अन्तर होइ छै। कुर्सीपर जखन अहाँ नहि छी तखन बहुत नमहर नमहर लोक भाषण दै छै, बहुत अपना आपके हरिश्चन्द्रके धियापुता कहैत छै, लेकिन कुर्सीपर गेलाके बाद ओ चीज बदलि जाइत छै। एकर कोन गारंटी छै जे काल्हि खनी अगर सरोज पासवानके ई मतदाता अगर ई अवसर दै छथिन तऽ एहिठाम भ्रष्टाचार नहि हेतै आओर ई जे छै से ओहिना रहता जेना एखन जे स्थितिमे छथि? जी, हम तऽ रहब वएह स्थितिमे जे एखन छी। सङ्गे रहलै कोशिश हर हमेशा करऽवलाके कामयाबी भेटै छै, देर सही दुरुस्त। ई तऽ हमरे काल केलासँ ई भ्रष्टाचार समाप्त नहि भऽ सकैए, लेकिन अगर मतदाता मालिक अगर आशीर्वाद दै छथि तऽ कोशिश फर्स्ट टाइमसँ ई असर समाजमे दिखऽ लागत जे कोनो पेपरके नामसँ मुखिया लगमे 10 टकाके घुसखोरी भऽ जाए, एगो सिग्नेचरसँ लऽ कऽ कोनो कागज ब्लॉक तक जाइ जाइमे, ओ चीजके पहिल हमरा समाप्त केनाइ हमर लक्ष्य अइ। कि जे गाइडलाइन अइ कि हरेक वार्डमे वार्ड सभा केनाइ, ओहि वार्ड ओहि सभाके माध्यमसँ ओहि वार्डके जे समस्या छै ओहि समस्याके निपटारा केनाइ, या ओ प्रखण्ड स्तरके काज होइ या जिला स्तरके काज होइ, कमसँ कम ओहि वार्ड सभाके स्तरसँ ओ पेपर आगाँ तक जाय, ओहिके लेल हम प्रतिबद्ध रहब। आओर हम वएहमे हमरा ई उम्मीद बुझा रहल अइ, जखन समाजके बीचमे जखन ओ समस्या अबै छै, ओ शौचालयके होइ या ओहि आवासके योजना होइ, चूँकि योजना पारदर्शिताके साथ हर मुखियाके गाइडलाइन देने रहै छै कि वार्ड सभाके तहत अहाँ जे किछु समाजसँ त्रुटि छै या जिनका आवास नहि भेटल अइ, ओ वार्ड सभाके माध्यमसँ पञ्चायत सभामे जाकऽ ओ पारित भऽ कऽ ओहिठामसँ ई आगाँ निकलैए। तऽ ओहिठाम जखन समाजके बीचमे कोनो एहन गलत व्यक्तिके तऽ नाम चयनित नहि भऽ रहलैए, ओ चीज पहिल हमरा बिन्दु रहत कि काल्हि खन भ्रष्टाचारके लऽ कऽ जँ कोनो व्यक्तिके पक्कावला मकानके जँ ओ परिपक्व छथि, एहिके बावजूद अगर आस रखै छथिन कि हम एहिमे हम एहिके लाभ उठाबी, तऽ ताहिके लेल ओ व्यक्तिके सन्तुष्ट नहि भऽ पबैत हेता कि हमरा जा धरि 2000 रुपैआ नहि देबै, 10,000 रुपैआ नहि देबै, ता तक हमर काज नहि भऽ सकैए। तऽ ओहन व्यक्तिके एहि मिथिला मिररके माध्यमसँ पुनः हम निवेदन करबनि। आर सङ्गे ई पूरे पञ्चायतके हम एकटा ई आगाह करबनि कि आबऽवला जे समय आयत ओ पारदर्शिताके साथ पूरे वार्ड सभासँ पारित जखन हैत तऽ पूरे समाजके बीचमे ओ चीजके निर्णय भऽ जायत कि के व्यक्ति एहि योजनाके लाभ लै योग्य छथि या नहि छथि। ओ ओतहि चयनित कऽ कऽ हमरा सब चाहब कि आगाँ बढ़ाबी, जे काल्हि खन ओहि व्यक्तिके 2000 10,000 रुपैआ घूस नहि देबऽ पड़ै। बहुत बहुत बढ़िआँ बात ई जे छै जे ग्राम सभा जे छै, ग्राम सभाके तहत चीजके निर्णय होइ, सालमे 4 बेर ग्राम सभा लगै, ई गाइडलाइंसमे छै, लेकिन फॉलो नहिके बराबर होइत छै। अगर अहाँके जनता अवसर दैए तऽ प्राथमिकी जे छै या प्राथमिकता पर कोन कोन एजेंडा रहतै? हमरा अइ सर पहिल शिक्षा, स्वास्थ्य, ओहिके बाद देखलहुँ हेँ जे वन साइडेड विकास योजनाके जे अगर पहल कयल गेलैए तऽ हम चाहब कि सम्पूर्ण पञ्चायतमे ओ स्ट्रीट लाइट होइ। सरकारक महत्वाकांक्षी योजना छै जे एखनो तक बहुत व्यक्ति अन्धेरामे जे छै से रोड सड़क पार करै छथि, ओ चाहब कि उजालामे परिवर्तन होइ। सङ्गे हमर पहिल आओर ई लास्ट मुद्दा रहत कि आइ 2 दिन पहिने हम गौर गेल छलहुँ हेँ, गौर बरहारा, ई ओ 3 वार्ड पड़ै छै आओर महादलितक बस्ती अइ, ओ दलितक बस्ती अइ। ओहिठाम जे माता बहिनके कष्ट देखलियै ने, ओ एखनो हमरा आँखिमे आँसू आबि गेलै। जखन ओ बरसातके समय होइत हेतै तऽ ओ स्थितिमे कोना ओ ओहिठामसँ गुजरैत हेती, ओहिके लेल हमरा बहुत चिन्ता भेलै। ओहिठाम हम केलहुँ हेँ, ओहि जगह माता बहिनसँ सेहो बात केलहुँ हेँ, आश्वासन देलियनि हेँ, अगर अहाँ सबके आशीर्वाद सरोज पासवान परमे अगर लागैए तऽ ओनाहिते स्वतः ई बनत, आ या नहि अगर भगवानके महिमा हेतनि, चूँकि हमर ई कर्तव्य अइ, फल देनहार केओ आओर छथिन, भगवती कृपासँ अगर हम आबि गेलहुँ या नहि, जे दुर्भाग्यवश अगर हमर किस्मत टेक जाइए, हम नहि भऽ पबै छी, ओहिके बावजूद हम वादा कऽ कऽ एलियनि हेँ कि अहाँके गली गली हम सड़क बना देब, ओहिके लेल हम प्रतिबद्ध छी। बहुत सुन्दर। अगर जनता अगर हमरा अवसर दै छथि तऽ हम प्रतिनिधि बनिकऽ काज करब, जनप्रतिनिधि बनिकऽ काज करब, आओर अगर नहियो अवसर भेटैत अछि तैयो हुनका सभक काजके प्रतिपादित करबाक लेल हम वचनबद्ध छी। बहुत बढ़िआँ बातचीत छै। आगाँ की हेतै ओ तऽ भविष्यके गर्भमे छै, मुदा एहि तरहक चीज जे छै से अगर सामने निकलि कऽ अबै छै, खास कऽ युवा जे यूथ एहिबेर बेसीसँ बेसी पार्टिसिपेट कऽ रहल छथि, अपन दावेदारी दऽ रहल छथिन, तऽ ईसभ किछु नीक किछु सार्थक जे छै से बातचीत हमरा देखनामे भेटैत अछि। अन्तमे जे छै से जनता सबसँ की अपील करबनि, खास कऽ अहाँके चुनाव चिन्ह की अइ, आओर आब तऽ समय नहिके बराबर छै, तऽ एकटा संक्षेपमे जे छै से हुनका सबसँ अपील। जी, हम सम्पूर्ण अपन भटसिमर पूर्वी पञ्चायतके देवतुल मतदाता मालिक, माता बहिन, गार्जियन आओर समस्त श्रोताबिन्द, हमर भाइ छोट छोट आओर बड़ भाइके चरणमे चन्दन वन्दन आओर हार्दिक अभिनन्दन करै छियनि कि एहिबेर हमर चुनाव चिन्ह चिमनी छाप अइ, ओ 8 नम्बर बटन परमे रहत ई वी एम पर, ओ बटन दबा कऽ हमरा भारी मतसँ विजय बनाबी, इएह शुभकामनाके साथ इएह आशीर्वाद समस्त हम देवतुल मतदातासँ चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है सरोज पासवान जे भटसिमैर पूर्वी पंचायतसँ एक बेर पुनः जे छै से मुखिया पदक लेल अपन दावेदारी दऽ रहल छथि आओर बहुत सोझरायल जे छै से हिनकर बातचीत हमरा लागल। व्यक्तिगत रूपसँ हिनका हम जे जनैत छियनि, कतेक सालसँ जनैत छियनि, ओ अपन एहिठाम हम बात रखबे केलहुँ हेँ आओर ई एहि पञ्चायतके लेल उपयुक्त छथि, उपयुक्त भऽ सकैत छथि वा नहि भऽ सकैत छथि, ई निर्णय केनाइ एहिठुनका जनताके, एहिठुनका जे मतदाता छथि, ई हुनकर काज छनि। मीडिया एकटा माध्यम छै जे जनतासँ सरोकारके बीच, सत्तासँ सरोकारके बीच जे छै से समन्वयक रूपमे काज करैत छै, एकटा धुरीके रूपमे काज करैत छै। आओर ई तऽ ग्रामीण स्तरके चुनाव छै जाहिमे एक दोसरके सब अपने सब चिन्हैत छियनि, तथापि जे छै से अहाँसब एहि बातचीतके सुनिकऽ ई मूल्याङ्कन कऽ सकैत छी जे अहाँके लेल अगिला 5 सालके लेल के जनप्रतिनिधिके रूपमे उपयुक्त भऽ सकैत छथि या होबा योग्य छथि। आजुक अंकमे एतबे। अगिला अंकमे फेर कोनो एहने जनप्रतिनिधि वा होइवला जनप्रतिनिधि सबसँ बातचीत करब। ताधरि अपने लोकनिसँ एतहिए विदा चाहैत छी। अगिला अंकमे भेटैत छी, ताधरिके लेल अपने सब चैनलके लाइक, शेयर आओर सब्सक्राइब अवश्य कऽ दी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।